जानते हो ना। जानते हो ना। गानो में जे छै, जब तक नून मिरचाइ नहि लगेबै तब तक आगू नहि बढ़त। छिड़ल जल्दी फटाक से एहिमे। खबरिया इकी ना असरिया अहाँ सँ मिलै के बाद सजना। कम से कम ई वीडियो के 2 मिलियन चला दियो। 2 जखन खोलै छी रील्स में वएह आबैया। सजना सजना। कथी रे? सजना सजना यो सजना सजना। की हाल चाल यऽ मिथिला और मैथिली? स्वागत यऽ अहाँ सबके एगो हमर नया ब्लॉग में और प्रणाम यऽ पूरा मिथिला और मैथिली के। एगो हमर नयका गाना आयल हन सजना सजना कऽ कऽ पीजे रिकॉर्ड्स पर प्रिया झा छथि हमरा संगे ड्यूट में, तऽ ओ गाना अहाँ सब जे सुनि लेलहुँ ओ तऽ कमेंट कऽ कऽ बताउ कि केहन लागल, आ जे नहि सुनलहुँ हन ओ जाकऽ जरूर सुनू, लिंक डिस्क्रिप्शन में डालि देलहुँ हन। और अहाँ सब जाकऽ प्यार दियौ और सपोर्ट करू। हम सोचलहुँ कि सबसँ पूछब कि हमर गाना केहन लागल, तऽ बाहर वाला सबसँ पूछबै बादमे, पहिले घर पर पूछै छियै मम्मी सबसँ कि केहन लागल अहाँके गाना, नहि लागल। जे गाना एलन मम्मी केहन लगलो? बड़ बढ़िया छै। लाइन याद एलो कि नहि? हाँ। कही तऽ सुनाय दे। की कहै छै? सजना सजना यो सजना सजना। केहन लगलो? बहुत सुंदर, बहुत हिट, अभी तक के सबसे हिट ये अहाँ के। हाँ, आ ओहिमे सबसँ नीक की लगलो? रैप। भाई के तऽ रैपे छै ना। मतलब भाई के छै तैं की कहै छै नीक छै रैप? नहि। चलू देख लेलियै, सुनि लेलियै। सुनऽ मे नीक लागै छलै। सुनै मे नीक लागै छलै, लेकिन सजनो सजना नीक लागल। सजनो सजनो नीक लागल। प्रिया झा के सबसे बेस्ट गाना ई। हमहूँ ओते नहि सुनै छी यूट्यूब पर, लेकिन ई सुनलहुँ हँ कियाकि भाई छै। जखन खोलै छी रील्स में वएह आबैया। सजना सजना। सब गोटा के विनती है कि गाना जरूर देखू। कते व्यूज एतै तब वीडियो डालबै कह? कम से कम सब गोटा से विनती है, कम से कम ई वीडियो के 2 मिलियन चला दियो। 2 मिलियन कम से कम, दिल खुश भऽ जेतै। ओकर बाद बैक टू बैक गाना, बैक टू हार्ट अटैक हमरा दऽ रहल यऽ ई। तऽ 2 लाख, 2 मिलियन तऽ हम नहि कहब, 1 लाख व्यूज अगर आबि गेल पीजे रिकॉर्ड्स पर। अच्छा तोहर 2 मिलियन, लेकिन हमर 1 लाख व्यूज आबि जायत वीडियो ओ 7 स्टूडियो पर। और हम सब रील्स के देखलहुँ हँ खोलि कऽ, बहुत ज्यादा नीक लागल हमरा रील्स सब देखे में। और रील्स बनाओ। लड़का लड़की बच्चा, एहि तक कि हमर मम्मी एज के सब रील्स बना रहल छथिन। हाँ तो बस और रील्स बनाओ, मजा करू, सपोर्ट करू। बस। जय मिथिला, जय मैथिली। जे छै से शर्मा रहल छै कैमरा के सामने आवे में। क्या शर्मा रहल छी? बेटा है यार तुम्हारा। होश नहीं खबर वाला सुना दीजिए। गाही नहीं, कियाकि हम तऽ सिंगर नहीं छी, नॉर्मल आदमी छी। सजना सजना होश नहीं हुस्न खबरिया इकी ना असरिया अहाँ सँ मिलै के बाद सजना। बस बस, आब जे छै से अहाँ सब एगो व्यूज दिया, 2 लाख व्यूज दिया, 3 लाख व्यूज दिया, माय कहि देलकै, माय गाबि देलकै हमर वाला गाना, तऽ भऽ गेलै हमर काम खत्म। एगो और लड़का आबि गेल हन हमर फेवरेट, तऽ हाँ वो भी अंशुमन झा। वो भी अंशुमन झा। गाना केहन लगलो? गाना सुनली? बहुत मीठा लागल। कोन गाना छलै? सजना सजना। सजना सजना। की कहै छै बुआरे ग्राफ में? दरभंगा का ललका आ गया रे दरभंगा। और की कहै छै? जानते हो ना। जानते हो ना। छिड़ल जल्दी फटाक से एहिमे। आब आ, एक और लॉलीपॉप ना, लॉलीपॉप। केहन लागल हमर नयका गाना? 1 नंबर गाना लागल। हाँ। हाँ, एहिमे कनि और जान डालियौ तहन और लोग पसंद करत। जान के मतलब? जान के कोनो सादा भूजा में मसाला मिलेला से लोग ज्यादा टेस्टी यानी कि बुझै छै, खाइ छै, तेनाही हाँ गानो में जे छै, जब तक नून मिरचाइ नहि लगेबै तब तक आगू नहि बढ़त। तऽ कहियो सबके की कहै छै जे 1 लाख व्यूज कऽ देतै तऽ वीडियो मस्त एगो बना कऽ डालि देबै। हाँ तऽ लोग व्यू करबे करतै, बुझलियै? लोकके जिनका पसन्द पड़तै से करबे करथिन, आ जिनका नहि पसन्द पड़तै ओ नहि करथिन। एहिमे की लगै छै? तो पूछा कि बेटा क्या करता है तऽ की कहबै? की कहबै, हमर बेटा इंजीनियर यऽ। बेटा रैप प्लस ओ करता है। इंजीनियरिंग कऽ कऽ तखन रैप करैया। बेटा रैप करता है। शेयर करू, सब्सक्राइब करू, और हम एगो रील्स बनेलियै सजना पर, कनि ओकरो व्यू कनि बढ़ा दियौ, लाइक बढ़ा दियौ। की कहै छी आप? गरीब आदमी। फेर मिलै छी अहाँ सबसँ एगो नया ब्लॉग में नया जगह पर, तब तक के लेल जय हिंद, जय मिथिला, जय दरभंगा। देव 9 लाख का हार, 4 चूड़ी वाला कार, मैथिली के अवतार, 1 नंबर कलाकार, हमर भऽ जाउ ने सरकार के बनत इस मार, अहाँ सजना के चर्चा चले मिथिलो के पार। हुस्न खबरिए इके है नसरिए, हुस्न खबर। दरभंगा साला।